जय मिथिला जय मैथिली। स्वागत है हमर यूट्यूब चैनल सुषमा ब्लॉग बिहार में। केहन छी अहाँ सब गोटा? आशा करै छी अहाँ सब गोटा नीक हैब। हर हर महादेव अहाँ सब गोटा के। और ई नाइट ब्लॉग छी जतऽ हम खाना बना रहल छी। खाना हमर देख सकै छी, कटहलके सब्जी हम कुकरमे बनेलहुँ और भात बनेलहुँ यऽ और आटा सानल यऽ रोटी जे बनायब। तऽ फिलहाल आइ बहुत सवेरे बनेलहुँ, किया तऽ आइ सरस्वती पूजा रही आओर सरस्वती पूजाके हमर जे घरवला उपास करले रहए, हम नहि करलहुँ, किया तऽ ई सोम दिन सरस्वती पूजा पड़ि गेल रहए आओर हमरा रविके रवि भए गेल रहए, तऽ ओहि लऽ कऽ हमरा करै लए नहि देलक उपास। तऽ अहाँ सब गोटा वीडियोमे बनल रहब। तऽ ई छी परात, सरस्वती पूजाके परातवला वीडियो, जाहिमे सरस्वती माँके विदाइ भए रहल यऽ आओर हमसब चुमा रहल छी जते लेडीज यऽ। अहाँ सब गोटा ब्लॉगमे बनल रहब। सरस्वती माताके आइ विदाइ छी आओर हमरा सब एलहुँ यऽ। होम भए गेल रहए, हमसब तब एलहुँ आओर तब जे हमरा सब मिलकऽ सब गोटा मिलकऽ चुमेलहुँ। आओर पूरा ब्लॉगमे अहाँ सब बनल रहबै, ब्लॉग बड़े मजेदार लागत, किया तऽ एतऽ देखियौ अबीर खेलल जाइए आओर सब एक दूसराके अबीर लगबैए। अहाँ सब गोटा ब्लॉगमे पूरा बनल रहब। देख सकै छियै कोना लगायल जा रहल यऽ रंग अबीर सब। और अहाँ सब गोटा वीडियो में पूरा बनल रहब और बहुत मजा आयत ब्लॉग में। और हम सब सब गोटा जा रहल छी जाहिठाम भसायल जायत मूर्ति ओहिठाम। अहाँ सब गोटा बनल रहब। हम बहुत खुशीसँ जा रहल रही जे भने हमरा नहि लगेलक कोइ अबीर, लेकिन हमरो देखियौ केना चोपि देलक आबिकऽ। आओर हमसब निकलि पड़ल छी आओर घाटके लेल, घाटपर जाइ छी, सिटी घाटपर, जतऽ माताके भसायल जायत, सरस्वती माँके। अहाँ सब गोटा बनल रहब ब्लॉगमे। आओर हमसब एकटा प्लान बनेलहुँ, सबके तऽ लागल अथी अबीर, हमसब प्लान बनेलहुँ जे इसकुलके जे प्रिंसिपल रहै ओकरे टा नहि लागल, बाँकी ओ एते छिटकी यऽ जे ओ लगबै लए नहि देलक आओर भागि गेल। बाँकी सारा किछु भए गेल यऽ आओर हमसब जायब आब इसकुल, इसकुलसँ फेर घर जायब प्रसाद उरसाद लए कऽ। तऽ अहाँ सब गोटाके केहन लागल ई ब्लॉग? ब्लॉगके ज्यादासँ ज्यादा प्यार दियौ।